भैया, सुनू ये भौजी, अरे फूटल ढोल सभे टोल। घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम। फूटल ढोल सभे टोल। सुनू यो चाचा, सुनू यो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब। अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब। समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम। फूटल ढोल सभे टोल। सुनू यो मामा, सुनू ये मामी, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। बाप रे बाप रे, सतुआ ने पीता तऽ एक रात से दिन एक अथी नहि होइत रहै है। रोज डेली दू बेर के सतुआ साँझो में पी लै है, सबेरो में पी लै है। कथी कहू, एकरा खिलाबी गेलै हम तऽ देखी हेराइयो गेलै। सतुआ पीनाइ जरूरी है। अरे नहीं, नहीं पीते तऽ एकरा कतऽ गेलियै धनसा वाली? हाँ दीदी। धनसा वाली, केना बैठो की है? बैठो। की समाचार है? सब ठीक है, बैठो तो ना। बैठबे सतुआ करै बनबै छी। छियै हुनका ला। आइ की सब भेलैया? कथी हेतै? हाँ। जे होय है उतने काम है ने। हाँ। हमरा इनका काम कथी है? आइ तऽ केना की भेलैया? मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि? नहीं नहीं, आई टीवी उवी नहीं गेलियै देखे लागी, डिश के लाइन कटल छलै। ए, हमरा हमसब कटल तऽ देखलियै कुंडली भाग्य, नहि देखलियै? हमरा के डिश के लाइन कटल है तऽ कथी देखबै? आँय, नहीं देखबै। कैला? हमसब तऽ देखलियै, बड़ नीक लगै छै। कोई ना, हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे? केकरा टीवी में जाउ देखे? काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख? के तऽ पहलमान से छुटिए नहि हैत, अहाँ कथी टीवी देखब? यह बात कैला बोले छ तहन? आ, वो अपना काम धंधा में करे, हम अपना काम धंधा में करे छी। हम नहि मानब से। अहाँके भेटल हब पहलमान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहे ने। करैत रहै छी। फुगायन हिनका तऽ ऐसे। हमरा कथी, हमरा तऽ नहि से, हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे, ड्यूटी में भऽ गेल। भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी, मस्त से मजा से देखैत रहै छी। जेना हम देखबे नहि करे छी यहाँ, बुझल की? हमरा लग उ से नहि है, हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छी। छियै, हम नहि बुझै छियनि से। ई हमरा कहै छथन, हम नहि बुझै छियनि से। नहि, अहाँके कतऽ से, अहाँके पहलमाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब, कथी देखब अहाँ? वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाइ है, कनिका सीरियल देख ली। घर दुआर से छुट्टिए ना होई तऽ कतऽ जाउ पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के? आँय? आँय, घर में छुट्टी होई पड़लै ने। सेहो काम है, हँ, सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ, अहीं के नहि, सबके घर में काम भऽ जाइ। छुट्टी नहि होई एको रति। जाइए धनसाली, बाते बात में तऽ बिसरि गेलियै, नेमो हो भऽ ने? नीमो तऽ छलै, अखन तऽ सतुआ में गाड़ि देलियै। जा, नेमुए लै लए आयल छलियै हम तऽ, अहाँ जरे बात करऽ लगलियै, देखियौ। हँ, भीतरी में धऽ देलियै। भौजी। हँ। वाह, आइ हमरा दुरा में छियै। अरे बात, अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ। नहीं नहीं, खाऊ के जाए। आँय? खाइयो कनिका घुसकू। गे दैया गे। कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै? कथी खाइ से कहू ने, बना देते हमर पहलवान ने। हँ तऽ कैला ने। हम आयल छलियै एकटा चीज लै लए। कथी? आब जाइ छी, नहीं है कहै। है वैसे ने नेबो लै भौजी। लए आयल छलियै, जाइ छी, बड़ काम है घरे हमरो। भैया के हाल खबर ठीक है ना? बड़ बढ़िया, एकदम झकास, एकदम बिंदास में छी। झकास है। एकदम। अच्छा। आब लागल रहू दुनू कनिया पर, हम जाइ छी। हँ तऽ फुगायन भैया हिनका। विदेश कहिया जाए? भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है। लाउ ने, हम लगवा दै छी, हमर दोस्त है एगो। ए, अर्जेंट सब ठकि लैया। हे भाई। बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहि लगेला रे? भेटै। हमरा जोरे एक बार पठाबऽ ना, हमर एगो दोस्त है। कतऽ के दोस्त है? तुरंत तुरंत टिकट करतो, तुरंत 7 दिन में उड़ जेतो। हाँ? हाँ। ए, तब तो टेक्निकल लगाओ हम। आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। ल के आए। हाँ, हम वही जरा भेंट करा दे। हाँ हाँ। होता है? होते। हम जाओ। एकदम। हम जाइ छी। लू, हम भेंट सतुआ। करा दे। बनि गेलै। हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके, तऽ नींद नहि टूटैत रहै हवे। वाह। सुतल रहै छी, पड़ल रहै छी। अति नेबो देलियै? तऽ नेबो देलियै नहि तऽ। नूनो देलियै? नहि, नून नहि देलियै, ओ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ। हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ। अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती, जानै छियै? हँ तऽ कैला नहि? अहीं छियै से आइ। हाँ गुदा तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी, सार पहलवान है। हाँ। फुगाई हवे। जे छियै से अहीं के बदौलत है। हाँ, से तू तऽ मानि कहै छी जाउ। फुगाई हवे। ओते नहि फुगाउ, अगर पीत नहि लहराउ। ई राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया, उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै, कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत। हे, राति में कथी के डर लगे तोरा? कथी खा जाए हो के अबे सार? अब हम किया हमर नहीं नाम गेलियै? सुन के तो साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब के अते से कहता। अब कथी कही से हम किया नहीं गेलियै? डर लगैत रहै, दोसर गाम के बुझाइत रहै झपटाउन जकाँ केना नहि केना। हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है। हाँ तऽ समझावली कहली तऽ हाँ, तऽ मरल कहला है कि कि नहि? जिंदा है। मैं तो पहलवानी करै छी हम, थाकि जाइ हेबै ई। कैला नहि हमका ज्यादे पीत नहीं लगा बुझलिए, जे ओतो तऽ घोघा बेच कऽ कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो। हे, मन उन ठीक ना है कि? कहले ने मन ठीक रहती। खेले झुरझुरायल जिगा लगै छी। कहै छी ने राति के डर लगैत रही केना ने केना, साँझे से दोसरे रंग के लगैत रही, बुझाइत रही घर में जेना कोई होय। कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए, कहिया से देखै छी? ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छी, बुझाइत रही। आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहली, अभी कहै छी एक हफ्ता अगाडि हम नहि जानती। तब देहो ना बुझाइ छलै ने अहाँके, तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी, तऽ कथी कहब तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी। हमरा उठबैत रहली, हम नहि उठैत रहली। हँ ये कुम्भकर्ण जकाँ रहै छी, पड़ल रहै छी। अच्छा तऽ सुनू हे। कथी? आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबे। तब दिन में सुतब के रात में सुतब से तू वहां जानबी नहीं। दिन में एना करै छियै, हम अभिये काम ओरिया लै छियै। हाँ। खेत उत के आ दिने सुति रहै छी, आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन तऽ उठि जायब हमरा, लेकिन उठायब। हाँ होते। लो। लो जाओ। खाना उना बना लेब। हाँ जाइ छी हम अभी तऽ बना लेबै, सबेरे जाइ छी हम बना लेबै। कोबी जे रखने छियै हाँ। ओकर तरुआ बना लेब। ए खाली तो तेल में के चीज खा खा के सीधा हिस्सा भेल जाइ हमे। तेल में नहीं होयत, साग घीवे में बनाए। कमी है। हाँ। घीवे में तारा पहला नहीं जाइ छै भी। पेट फुला के एते टा के भऽ गेल। पेट फूलल है? नहीं। नहीं फूलल, देखो ये। खाली तेल में के घी में के खा खा के पेट हम सीधे निकाल देबै। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ। हाँ जाइ छी ने काम में लागे, दुनिया के घर में डर डर लगत रहैया, एकरा काम में लग जाओ काम में लग, घर में ढुके में हमरा डर लगी। ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है, ई पेट में केना न केना होइया ई तऽ। पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइया गेलैया गेलैया तब करिया तऽ सुतल है नींद से फूं कटे कते, कभी पेट ठीक होते गेलैया। चलि एती 10 खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत, सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होय वाला न है गेलैया। उठै कि कथी करियै? यै यै नहि सुनै छियै? उठू ना। तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती, एते जोर जोर से खखारा मारे है। ये बाप रे बाप, केहन पाग पदी है। ये नहीं सुनाई बे दाती के तऽ सुनबो नहीं करे, 2 घंटा प्रयास करिए जाय पड़त। कथी कहू? ये कते कस कस होई ये दे दे पेट दुनिया के बोझ के माई के जी ये बुझाई के नुआ में भऽ गेलै कि कथी के दे के आ ये देखे छी बटिया उटिया कथु अथी वही में कले भी के दे के या कथु से झाँक देबी के दे के बर्दाश्त नहीं होई है। आ बुझाई बहुत अथी के दगिया के दगिया दे के कॉलेज के दे दे ई के मांगे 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 मांगे। के बेकार पोठिया माछ खा लेल के देख दिया के भाई के देख रे के भाई के आ बाप रे बा आ आ के क्या भऽ गेल गे माय के माय कहली उठऽ के तऽ नहि उठलैया आ जा बुझाइ किनका मन हल्का भेल आ हा हा आ के देगी रात बिरात कतऽ जाऊ गे दैया ई मर्दाबा के कछु कछु सुनबे नहि करे है आहा भऽ गेलै गे दैया राति बिराति कतऽ जैती दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै ई ही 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 रे गे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तू उठबे तऽ नहि उठबऽ अथी उठते कुह पर लगा खूब बिछाना लगा तो अथी बाबा जो सुति रहै छै आराम से के दैया भन्साले भन्सावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह। रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना सूद से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहली देखै छी कहि के जे जतै से एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राखि देने है आय तो की बात है आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं। बुझाई बना के मस्त बना के रख देने इनके तो मोट बना देने इतने मोट खाए आई मोटो चल जेते। मिरचाइ देने है बिसरि गेलै जे के नून तऽ हेबे करे मिरचाइ के स्वाद है मसालो धऽ देलकै बुझाइ लेकिन स्वाद लेकिन मस्त है। आह। आब एकरा कहबै घर वाली लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल बड ख्याल रखे हो। हे कथी भेलो उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है सुन ना सुन सुन कनका कनका अहूँ पीलू ना कनका सतुआ हे पेट ठंडा करते बुझि गेली हम बुझि गेली हम बुझि गेली सुन ना ई खुशखबरी ओना सबके होइ है उल्टी होइत रहे है खट्टा खट्टा खाइके मन करे कथी खेबै मिठाई चल सुन मिठाई खेबै उ नहि ये सतुआ पेट ठंडा कर तो सतुआ नहि कथी ई राति में आने उठल छलियै ने हाँ। तऽ पेट का कथी ये पेट गुर गुर बजे छलै तऽ उएह कऽ लेले रहलियै। रे सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए नमस्कार दर्शक नमस्कार अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम अपने सब हमर सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै शेयर कऽ देबै कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब आ सब्सक्राइब सेहो टा करब और बेल घंटी सेहो टा बजायब नहि देखऽ के बिसरब नहि देखबे टा करब नमस्कार टल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल सुनु यो भैया सुनु यो भौजी अरे फूटल ढोल सभे टोल घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनु यो चाचा सुनु यो चाची गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब समाज में न्याय के बिगुल फुकबै हम समाज में न्याय के बिगुल फुकबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल बाप रे बाप रे सतुआ ने पीता तऽ एक रात से दिन एक अथी नहि होइत रहै रोज डेली दू बेर के सतुआ साँझो में पी ले है सबेरो में पी ले है कथी करू अथी आबि गेली हम तऽ देखी हेराइयो गेली सतुआ पीनाइ जरूरी है अरे नहीं नहीं पीते तऽ एकरा कतऽ गेलियै धनसा वाली हाँ दीदी धनसा वाली केना बैठो, की है बैठो। की समाचार है सब ठीक है बैठो तो ना बैठबे सतुआ करै बनबै छी छियै हुनका ला आइ की सब भेलैया कथी हेतै हाँ जे होय है उतने काम है ने हाँ हमरा इनका काम कथी है आइ तऽ केना की भेलैया मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि नहीं नहीं आई टीवी उवी नहीं गेलियै देखे लागी डिश के लाइन कटल छलै ए, हमरा हम सब कटल तऽ देखलियै कुंडली भाग्य नहि देखलियै हम अगर डिश के लाइन कटल है तऽ कथी देखबै आँय, नहीं देखबै कैला हम सब तऽ देखलियै बड़ नीक लगै छै कोई ना हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे केकरा टीवी में जाउ देखे काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख के तऽ पहलमान से छुटिए नहि हैत अहाँ कथी टीवी देखब यहन बात कैला बजै छ तहन आ ओ अपना काम धंधा में करे हम अपना काम धंधा में करै छी हम नहि मानब से अहाँके भेटल हब पहलमान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहे करैत ने। रहै छी फुगायन हिनका तऽ ऐसे हमरा कथी हमरा तऽ नहि से हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे ड्यूटी में भऽ गेल भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी मस्त से मजा से देखैत रहै छी जेना हम देखबे नहि करै छी यहाँ बुझल की हमरा लग उ से नहि है हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छी छियै कह हम नहि बुझै छियनि से ई हमरा कहै छथन हम नहि बुझै छियनि से नहि अहाँके कतऽ से अहाँके पहलमाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब कथी देखब अहाँ वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाए है कनिका सीरियल देख ली। घर दुआर से छुट्टिए ना होई त कत जा पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के। आँय? आँय, घर में छुट्टी होई पड़ले ने। सेहो काम है, हाँ, सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ अहीं के नहि, सबके घर में काम भऽ जाइ। छुट्टी नहीं होई एको राती। जाइए धुनसारी, बाते बात में तऽ बिसरि गेलियै, नेमो हो भऽ गेल। नीमो तऽ छलै अखन ते सतुआ में गाड़ि देलियै। जा, नेमो ले लए आयल छलियै हम तऽ, अहाँ जरे बात करऽ लगली, देखियौ। हाँ, भीतरी में धऽ देलियै। भौजी। हाँ। वाह, आइ हमरा दुरा में छियै। अरे बात, अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ। नहीं नहीं, खाऊ के जाए। आँय? खाइयो, कनिका घुसकू। गे दैया गे। कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै? कथी खाइ से कहू ने, बना देते हमर पहलवान ने। हाँ तऽ कैला ने। हम आयल छलियै एकटा चीज लै लए। कथी? आब जाइ छी, नहीं है कहै। है वैसे ने नेमो लै भौजी। लए आयल छलियै, जाइ छी, बड़ काम है घरे हमरो। भैया के हाल खबर ठीक है ना? बड़ बढ़िया, एकदम झकास, एकदम बिंदास में छी। झकास है। एकदम। अच्छा। आब लागल रहू दुनू कनिया पर, हम जाइ छी। हाँ तऽ पूरा है। भैया निका। विदेश कहिया जाए? भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है। लाउ ने, हम लगवा दै छी, हमर दोस्त है एगो। ए अर्जेंट सब ठकि लैया। हे भाई। बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहि लगे ला रे? भेटै। हमरा जोरे कर पठाबो ना, हमर एगो दोस्त है। कतऽ के दोस्त है? तुरंत तुरंत टिकट करतो, तुरंत 7 दिन में उड़ जतो। हाँ? हाँ। ए तब तो टेक्निकल लगाओ हम। आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए। हाँ, वहीं जरा भेंट करा दे। हाँ, हाँ। होता है। होतै। हम जाओ। एकदम। हम जाइ छी। लू, हम भेंट सतुआ। करा दे। बनि गेलै। हाँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके तऽ नींद नहि टूटैत रहै हमे। वाह। सुतल रहै छी, पड़ल रहै छी। अति नेमो देलियै? तऽ नेमो देलियै नहि तऽ। नूनो देलियै? नहि, नून नहि देलियै, उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ। हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ। अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती, जानै छियै? हाँ तऽ कैला नहि। अहीं छियै से आइ। हाँ मुदा तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी, सार पहलवान है। हाँ। फुगाई हबे। जे छियै से अहीं के बदौलत है। हाँ, से तू तऽ मान कहै छी जाउ। फुगाई हबे, ओते नहि फुगाउ, अरे पीत नहि लहराउ। ए राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया, उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै, कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत। हे, राति में कथी के डर लगे तोरा? कथी खा जाए हो के अबे सार? अब हम किया हमर नहि नाम गेलियै? सुन के तऽ साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब के अतै से कहता। कथी कहै से हम किया नहि गेलियै? डर लगैत रहै, दोसर गाम के बुझाइत रहै झपटाउन जकाँ, केना नहि केना। हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है। हाँ तऽ संसारली कहली तऽ हाँ तऽ मरल ओकरा है लागी कि ने। जिंदा है। मैं तो पहलवानी करै छी, हम थाकि जाइ हेबै ई। कैला नहि, हमरा ज्यादे पीत नहि लगा, बुझलियै? जे ओतऽ तऽ घोड़ा बेच कऽ कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो। हे, मन उन ठीक ना है कि? कहले ने मन ठीक रहती। खेले झुरझुरा जिगा लगै छी। कहै छी ने, राति के डर लगैत रही केना ने केना, साँझे से दोसरे रंग के लगैत रही, बुझाइत रहे घर में जेना कोई होय। कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए, कहिया से देखै छी? ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छियै, बुझाइत रही। आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहली, अभी कहै छी एक हफ्ता अगाडि हम नहि जानती। तऽ देहो ना बुझाइ छलै ने अहाँके, तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी, तऽ कथी कहब तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी। हमरा उठबैत रहली, हम नहि उठैत रहली। हाँ ये हे। कुकरण जकाँ रहै छी, पड़ल रहै छी। अच्छा तऽ सुनू हे। कथी? आइ हम दिने में सुतब। तब ने राति में उठबै। तब दिन में सुतब कि राति में सुतब से तू अहाँ जानबी ने। दिन में एना करै छियै, हम अभिये काम ओरिया लै छियै। खेत उत के आ दिने सुति रहै छी, आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन तऽ उठि जायब हमरा, लेकिन उठायब। हाँ, होते। लो। लो जाओ। खाना उना बना लेब। हाँ, जाइ छी हम अभी तऽ बना लेबै, सबेरे जाइ छी हम बना लेबै। कोबी जे रखने छियै ओकर तरुआ बना लेब। ए, खाली तऽ तेले में के चीज खा खा के सीधा हिस्सा भेल जाइ हमे। तेल में नहीं होयत, साग घीवे में बनाए। कहिला कमी है। नहि। हाँ। घीवे में तारा कहिला नहि। जाइ छै भी। पेट फुला के एते टा के भऽ गेल। पेट फूलल है? नहि। नहीं फूलल, देखो ये। खाली तेल में के घी में के खा खा के पेट हम सीधे निकाल देबै। आ बेसी बात नहीं करू हो तऽ लागि जाओ, काम में लागि जाओ। हाँ, जाइ छी ने काम में लागे, दुनिया के घर में डर डर लगत रहैया एकरा, काम में लग जाओ, काम में लग, घर में ढुके में हमरा डर लगी। ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है ई पेट में केना न केना होइया ई तऽ पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइया गेलैया गेलैया तब करिया तऽ सुतल है नींद से खूब कटे कते कभी पेट ठीक होते के नहीं चल लेती तो खेत दिसन नहीं तो पेट अथी भऽ जाइत सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होय वाला न है गे दैया कथी करियै यै यै नहि सुनै छियै उठू ना तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती एते जोर जोर से खखारा मारे है ये बाप रे बाप केहन पाद पदी है ये नहीं सुनाई बे दाती के तऽ सुनबो नहि करै दू हमरा प्रयास करिए जाय पड़त कथी कहू कते पैसा कथी होइए दे दे पेट दुनिया के बोझ के माई के बोझ ये बुझाइ के नुआ में भऽ गेलै कि कथी के दे दे आ ये देखै छी बटिया उटिया कथु कथु ओहिमे कऽ लेबी के दैया के या कथु से झाँकि देबी के दैया के बर्दाश्त नहि होइए आ बुझाइए भऽ जती के दैया के दैया दैया के कॉलेज के दैया दैया ई के बांगे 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 के बेकार पोठिया माछ खा लेली के दैया दैया के बांगे के दैया के बांगे आ बाप रे बा आ आ के दैया भऽ गेल गे my के my कहली उठऽ के तनी उठलै आ जे बुझाइ किनका मन हल्का भेल आहा आ के गे रात बिरात कतऽ जाउ गे दैया ई मर्दाबा के कछु कछु सुनबे नहि करै है आहा आब भऽ गेलै गे दैया राति बिराति कतऽ जैती दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै ई ही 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 रे गे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तू उठबे तऽ नहि उठबह कथी उठते कुम पर मने राखू बिछाना लुगा तो अथी कऽ जो सुति रहै छै आराम से दैया भंसाले भंसावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह, रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना शुद्ध से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहली देखै छी कहि के जे जेतै से एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राख देने है। आय तो की बात है, आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं। बुझाई बना के मस्त बना के रख देने, इनके तो मोट बना देने, इतने मोट खाए आई मोटो चल जेते। मिरचाई होते ने बिसरि गेली जी के नून तो हेबे करे, मिरचाई के स्वाद है, मसालो धऽ देलकै बुझाई, लेकिन स्वाद लेकिन मस्त है। आब एकरा कहबै घर वाली, लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल, बड ख्याल रखे हो। हे कथी भेलो? उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है। सुन ना, सुन सुन कनका कनका अहूँ पीलू ना कनका सतुआ, हे पेट ठंडा करते। बुझि गेली हम बुझि गेली, हम बुझि गेली। सुन ना ई खुशखबरी ओना सबके होय उल्टी होइत रहे, एने खट्टा खट्टा खाए के मन करे। कथी खेबै? मिठाई? चल सुन, मिठाई खेबै? उ नहि। ये सतुआ पेट ठंडा करतो। सतुआ नहि। कथी? ई राति में आने उठल छलियै ने पेट का कथी ये पेट गुर गुर बज चले तो उहे कॉले ले ले सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए। नमस्कार दर्शकवृंद, नमस्कार। अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम। अपने सब हमरा सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी। आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब, आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब। नहीं देखऽ के बिसरब नहीं, देखबे टा करब। नमस्कार। टल ढोल सब है टोल, सुनियो मामा सुनियो मामी, फूटल ढोल सब है टोल, फूटल ढोल सब है टोल। सुनियो भैया सुनियो भौजी, अरे फूटल ढोल सब है टोल, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सब है टोल। सुनियो चाचा सुनियो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल फूटल ढोल सभे टोल। सुनियो मामा सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। बाप रे बाप रे, सतुआ ने पीता तऽ एक रात से दिन एक अथी नहीं होइत रहे। रोज डेली दू बेर के सतुआ, साँझो में पी ले है, सबेरो में पी ले। कथी करू एकरा, किरान गेली हम तऽ देखी हेराइयो गेली। सतुआ पीनाइ जरूरी है। अरे नहीं, नहीं पीते तऽ एकरा कतऽ गेलियै धनसा वाली? हाँ दीदी। धनसा वाली, केना बैठो की है? बैठो। की समाचार है? सब ठीक है, बैठो तो ना। बैठबे सतुआ करै बनबै छी। छियै हुनका ला। आइ की सब भेलैया? कथी हेतै? हाँ। जे होय है रोज उतने काम है ने। हाँ। हमरा इनका काम कथी है? आइ तऽ केना की भेलैया? मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि? नहीं नहीं, आई टीवी उवी नहीं के लिए देखे लागे, डिश के लाइन कटल छलै। ए, हमरा हमसब कटल तऽ देखलियै कुंडली भाग्य, नहि देखलियै? हमरा डिश के लाइन कटल है तऽ कथी देखबै? आँय। नहीं देखबै। कैला, हमसब तऽ देखलियै, बड़ नीक लगै छलै। कोई ना, हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे के? एकरा टीवी में जाउ देखे? काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख? के तऽ पहलमान से छुटिए नहि हैत, अहाँ कथी टीवी देखब? यह बात कैला बजै छ तहन? आ वो अपना काम धंधा में गए, हम अपना काम धंधा में गए छी। हम नहि मानब से। अहाँके भेटल हब पहलमान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहे ने। करैत रहै छी। फुगायन हिनका तऽ ऐसे। हमरा कथी, हमरा तऽ नहि से। हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे, ड्यूटी में भऽ गेल। भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी, मस्त से मजा से देखैत रहै छी। जेना हम देखबे नहि करै छी यहाँ, बुझल की? हमरा लग उ से नहि है, हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छी। छियै, हम नहि बुझै छियनि से। ई हमरा कहै छथन, हम नहि बुझै छियनि से। नहि, अहाँके कतऽ से अहाँके पहलमाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब, कथी देखब अहाँ? वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाइ है, कनिका सीरियल देख ली। घर दुआर से छुट्टिए ना होई तऽ कतऽ जाय पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के? आँय? आँय, घर में छुट्टी होई पड़ले ने। सेहो काम है, हाँ, सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ अहीं के नहि, सबके घर में काम भऽ जाइ। छुट्टी नहि होई एको रति। जाइए झुमसाली, बाते बातमे तऽ बिसरि गेलियै, नेमो हो भऽ ने। नीमो तऽ छलै अखन तऽ सतुआ में गाड़ि देलियै। जा, नेमुए लै लए आयल छलियै हम तऽ, अहाँ जरे बात करऽ लगलियै, देखियौ। हँ, बीते में धऽ देलियै। भौजी। हँ। वाह, आइ हमरा दुरा में छियै। अरे बात, अहाँ दूरामे चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ। नहीं नहीं, खाऊ के जाए। आँय? खाई कनिका घुसकू। गे दैया गे। कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै? कथी खाए से कहू ना, बना देते हमर पहलवान नहीं, नहीं। नहीं। हँ तऽ कैला ने। हम आयल छलियै एकटा चीज लै लए। कथी? आब जाइ छी, नहीं है कहै। है वैसे ने। नेमो लै भौजी। लए आयल छलियै, जाइ छी, बड़ काम है घरे हमरो। भैया के हाल खबर ठीक है ना? बड़ बढ़िया, एकदम झकास, एकदम बिंदास में छी। झकास है। एकदम। अच्छा। आब लागल रहू दुनू कनिया पर, हम जाइ छी। हँ तऽ पुराय भैया हिनका। विदेश कहिया जाए? भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है। लाउ ना, हम लगवा दै छी, हमर दोस्त है एगो। ए, अर्जेंट सब ठकि लैया। हे भाई। बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहि लगेला रे? भेटै। हमरा जोरे एक बार पठाबो ना, हमर एगो दोस्त है। कतऽ के दोस्त है? तुरंत तुरंत टिकट करतो, तुरंत 7 दिन में उड़ जतो। हाँ। हाँ। ए, तब तो टेक्निकल लगाओ हम। आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए। हाँ, हम वहीं जरा भेंट करा दे। हाँ, हाँ। होता है। होतै। हम जाओ। एकदम। हम जाइ छी। लू, हम भेंट सतुआ। करा दे। बनि गेलै। हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके, तऽ नींद नहि टूटैत रहै हवे। वाह। सुतल रहै छी, पड़ल रहै छी। अति नेबो देलियै? तऽ नेबो देलियै नहि तऽ। नूनो देलियै? नहि, नून नहि देलियै, उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ। हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ। अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती, जनै छियै? हँ तऽ कैला नहि? अहीं छियै से आइ। हाँ एकदम तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी, सार पहलवान है। हाँ। फुगाई हवे। जे छियै से अहीं के बदौलत है। हँ, से तू तऽ मान कहै छी जाउ। फुगाई हवे, ओते नहि फुगाओ, अगर पीत नहि लहराओ। ए, राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया। उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै, कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत। हे, राति में कथी के डर लगे तोरा? कथी खा जाए हो के अबे सार? अब हम हमर किया नाम निकलिए? सुन के तो साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब। के अते से कहता? अब कथी कही से हम किया नहि गेलियै? डर लगैत रहै, दोसर के बुझाइत रहै झपटाउन जकाँ, केना नहि केना। हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है। हँ तऽ संसारली कहली तऽ हाँ, तऽ मरल कहला है कि कि नहि? जिंदा है। मैं तो पहलवानी करै छी, हम थाकि जाइ हेबै ई। कैला नहि? हमरा ज्यादे पीत नहीं लगा बुझलिए जे ओतऽ तऽ घोड़ा बेच कऽ कतौ सुतल रहतो आ दोसरे के कहतो। हे, मन उन ठीक ना है की? कहले ने मन ठीक रहती। खेले झुरझुरायल जगह लगै छी। कहै छी ने राति के डर लगैत रही, केना ने केना साँझे से दोसरे रंग के लगैत रही, बुझाइत रही घर में जेना कोई होय। कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए, कहिया से देखै छी? ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छियै, बुझाइत रही। आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहली, अभी कहै छी 1 हफ्ता अगाडि हम नहि जानती। तऽ देहो ना बुझाइ छलै ने अहाँके, तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी, तऽ कथी कहू तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी। हमरा उठबैत रहली, हम नहि उठैत रहली। हँ ये कुम्भकर्ण जकाँ रहै छी, पड़ल रहै छी। अच्छा तऽ सुनू हे। कथी? आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबे। तब दिन में सुतब के राति में सुतब से तू वहां जानबी नहीं। दिन में एना करै छियै, हम अभिये काम ओरिया लै छियै। हाँ। खेत उत के आ दिने सुति रहै छी, आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन तऽ उठि जायब हमरा, लेकिन उठायब। हाँ होते। लो। लो जाओ। खाना उना बना लेब। हाँ जाइ छी हम अभी तऽ बना लेबै, सबेरे जाइ छी हम बना लेबै। कोबी जे रखने छियै हाँ। ओकर तरुआ बना लेब। ए, खाली तो तेल में के चीज खा खा के सीधा विसार भेल जाइ हमे। तेल में नहीं होयत, साग घीवे में बनाए। कमी कमी है। हाँ, घीवे में तारब। कहला नहीं। जाइ छै भी। पेट फुला के एते टा के भऽ गेल। पेट फूलल है? नहीं। नहीं फूलल, देखो ये। खाली तेल में के घी में के खा खा के पेट हमे सीधे निकाल देलक। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ। हाँ जाइ छी ने काम में लागे, दुनिया के घर में डर भर डर लगत है, एकरा काम में लग जाओ, काम में लग, घर में ढुके में हमरा डर लगी। ई तऽ कते जोर से फू फू कटे है, ई पेट में केना न केना होइया ई तऽ। पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइए के गेलैया के दैया काम करिया तऽ सुतल है नींद से खूब कटे कटे, कभी पेट ठीक होते के दैया चलि जेती 10 खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत। सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होय वाला न है गे दैया। उठै कि कथी करियै? यै यै, नहि सुनै छियै? उठू ना। तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती, एते जोर जोर से खखारा मारै है। ये बाप रे बाप, केहन पार कऽ दी ये। नहि सुनाइए बे दाँत के तऽ सुनबो नहि करै, 2 घंटा प्रयास करिए जाय पड़त। कथी कहू? ये कते कस कस होई के दे दे पेट दुनिया के बोझ के माई के बोझ के ये बुझाई के नुआ में भगले कि कथी के दे के आ ये देखे छी बटिया उटिया कथु अथी वही में कले भी के दे के या कथु से झाक देबे के दे के बर्दाश्त नहीं होई है। आ ये बहुत अथी के दे के दे के आ बाबा दे के ये न कॉलेज के दे दे ई के बांगे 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 के बेकार पोठिया माछ खा लेल के दे दे के बांगे के दे दे के बांगे आ बाप रे बा आ आ के दे भऽ गेल गे my के my. कहली उठऽ के तऽ नहि उठलैया। आ गे बुझाइया किनका मन हल्का भेल। आहा आ के दे गे ये रात बिरात कतऽ जाब गे दैया, ई मर्दाना के कछु कछु सुनबे नहि करै है। आहा राति बिराति कतऽ जैती दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै ई ही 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 रे रे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तो उठबे तऽ नहि उठबऽ कथी उठतै कुम पर मने राखू बिछाना नुका तो अथी कऽ जो सुति रहै छै आराम से के दैया भन्साले भन्सावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह। रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना शुद्ध से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहली देखै छी कहि के जे जतै से कि एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राखि देने है आइ तो की बात है आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं बुझाई बना के मस्त बना के रख देने इनके तो मोट बना देने इतने मोट खाए आई मोटो चल जेते मिरचाइयो देने है बिसरि गेलै जे के नून तऽ हेबे करे मिरचाइयो के स्वाद है मसालो धऽ देलकै बुझाइ लेकिन स्वाद लेकिन मस्त है आह। आब एकरा कहबै घर वाली लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल बड ख्याल रखे हो हे कथी भेलो उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है सुन ना सुन सुन किनका किनका अहूँ पीलू ना किनका सतुआ हे पेट ठंडा करते बुझ गेली हम बुझ गेली हम बुझ गेली सुन ना ई खुशखबरी ओना सबके होइए उल्टी होइत रहे एने खट्टा खट्टा खाइके मन करे कथी खेबै मिठाई चल सुन मिठाई खेबै उ नहि ये सतुआ पेट ठंडा करतो सतुआ नहि कथी ई रातिमे आने उठल छलियै ने हाँ। तऽ पेट का कथी ये पेट गुर गुर बजै छलै तऽ उएह कऽ लेले रहलियै रे सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए नमस्कार। नमस्कार दर्शक। नमस्कार। अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम। अपने सब हमरा सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी। आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब। आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब। नहीं देखऽ के बिसरब नहीं, देखबे टा करब। नमस्कार। टल ढोल सभे टोल, सुनियो मामा सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। सुनियो भैया सुनियो भौजी, अरे फूटल ढोल सभे टोल, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनियो चाचा सुनियो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनियो मामा सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। बाप रे बाप रे, सतुआ ने पीता त एक रात से दिन एक अथी नहीं होइत रही। रोज डेली 2 बेरी के सतुआ साँझो में पी ले है सबेरो में पी ले। कथी करू रे, खिला गेली हम त देखी हेराइयो गेली। सतुआ पीना जरूरी है, अरे नहीं नहीं पीते तो एक कतऽ गेलियै धनसा वाली? हाँ दीदी। धनसा वाली केना बैठो की है, बैठो। की समाचार है? सब ठीक है, बैठो तो ना। बैठबे सतुआ करै बनबै छी। छियै हुनका ला। आइ की सब भेलैया? कथी हेतै? हाँ जे होय है उतने काम है ने। हाँ हमरा इनका काम कथी है? आइ तऽ केना की भेलैया? मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि? नहीं नहीं, टीवी उवी नहीं गेलियै देखे लागी, डिश के लाइन कटल छलै। ए, हाँ, हमसब तऽ देखलियै कुंडली भाग्य नहीं देखलियै। हमरा डिश के लाइन कटल है, तऽ कथी देखबै? हाँ। नहीं देखबै। कैला हमसब तऽ देखलियै, बड़ नीक लगै छै। कोई ना, हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे, केकरा टीवी में जाउ देखे? काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख। के तऽ पहलवान से छुटिए नहि हैत, अहाँ कथी टीवी देखब? यहन बात कैला बोले छ तहन? आ, वो अपना काम धंधा में गए, हम अपना काम धंधा में गए छी। हम नहीं मानब से, अहाँके भेटल हब पहलवान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहला करैत ने। रहै छी। फुगायन हिनका तऽ ऐसे। हमरा कथी, हमरा तऽ नहीं से, हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे ड्यूटी में भऽ गए, भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी, मस्त से मजा से देखैत रहै छी। जेना हम देखबे नहीं करे छी यहाँ, बुझल की? हमरा लग उ से नहीं है, हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छियै, हम नहि बुझै छियनि से। ई हमरा कहै छथन, हम नहि बुझै छियनि से। नहीं, अहाँके कतऽ से अहाँके पहलवाने से छुट्टी नहीं होय तऽ कथी अहाँ करब, कथी देखब अहाँ? वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाय है, कनिका सीरियल देख ली। घर दुआर से छुट्टिए ना होय तऽ कतऽ जाउ पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के? आँय? आँय, घर में छुट्टी होय पड़लै ने। सेहो काम है, हाँ, सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ, अहीं के नहि सबके घर में काम भऽ जाइ। छुट्टी नहि होय एको रति। चाहिए धनसाली बात बात में तऽ बिसरि गेलियै, नेमो हो भऽ गेल। नीमो तऽ छलै अखन तऽ सतुआ में गाड़ि देलियै। जा, नेमो लै लए आयल छलियै हम तऽ, अहाँ जरे बात करऽ लगलियै, देखियौ। हाँ, भीतरी में धऽ देलियै। अजय। हाँ। वाह, आइ हमरा दूरा में छियै। अरे बात, अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहीं आउ। नहीं नहीं, खाऊ के जायब। आँय? खाइ कनिका घुसकू। गे दैया गे। कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै? कथी खाइ से कहू ने, बना देते हमर पहलवान ने। हाँ, तऽ कैला ने। हम आयल छलियै एकटा चीज लै लए। कथी आब जाइ छी नहीं है कहै है वैसे ने भौजी नहि आयल छलियै जाइ छी बड़ काम है घरे हमरो भैया के हाल खबर ठीक है ना बड़ बढ़िया एकदम झकास एकदम बिंदास में छी झकास है एकदम अच्छा आब लागल रहू दुनू कनिया पर हम जाइ छी हँ तऽ पुराइ है भैया निका विदेश कहिया जाए भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है लाओ ना हम लगवा दै छी हमर दोस्त है एगो ए अर्जेंट सब ठकि लैया हे भाई बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहीं लगे ला रे भेटै। हमरा जोरे कर पठाबो ना हमर एगो दोस्त है कतऽ के दोस्त है तुरंत तुरंत टिकट करतो तुरंत 7 दिन में उड़ जतो हाँ हाँ ये तब तो टेक्निकल लगाओ हम आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए हाँ हम वहीं जरा भेंट करा दे हाँ, हाँ। होता है होतै। हम जाओ एकदम। हम जाइ छी लू, हम भेंट सतुआ। करा दे बनि गेलै हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके तऽ नींदे नहि टूटैत रहैया हमे वाह सुतल रहै छी पड़ल रहै छी अति नेमो देलियै तऽ नेमो देलियै नहि तऽ नूनो देलियै नहि नून नहि धैलियै उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ अहाँ जे नहि रहितै सार हम लटि जैती जानै छियै हँ तऽ कैला नहि अहीं छियै से आइ हाँ मुदा तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी सार पहलवान है हाँ फुगाई हबे जे छियै से अहीं के बदौलत है हँ से तू तऽ मानि कहै छी फुगाई हबे ओते नहि फुगाउ अगर पीत नहि लहराउ ई राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत जाउ। हे, राति में कथी के डर लगे तोरा कथी खा जाए हो के अबे सार अब हम किया हमर नहि नाम गेलियै? सुन के तऽ साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब के अतै से कहता कथी कही से हम किया नहि गेलियै डर लगैत रहै दोसर रंग के बुझाइत रहै झपटाउन जकाँ केना नहि केना हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है हँ तऽ हम्म समझली कनी तऽ हाँ, तऽ मरल ओकरा है लागी कि ने। जिंदा है मैं तो पहलवानी करे छी हम थाकि जाय हेबै ई कैला नहि हमका ज्यादे पीत नहीं लगा बुझलिए जे ओतो तऽ घोघा बेच कऽ कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो हे मन उन ठीक ना है कि कहले ने मन ठीक रहती खेले झुरझुरायल जगह लगै छी कहै छी ने राति के डर लगैत रही केना ने केना साँझे से दोसरे रंग के लगैत रही बुझाइत रही घर में जेना कोई होय कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए कहिया से देखै छी आ ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छी बुझाइत रही आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहलियै अभी कहै छी एक हफ्ता अगाडि हम नहि जानती तऽ देहो ना बुझाइ छलै ने अहाँके तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी तऽ कथी कहबै तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी हमरा उठबैत रहलियै हम नहि उठैत रहलियै हँ ये हे कुम्भकर्ण जकाँ रहै छी पड़ल रहै छी अच्छा तऽ सुनू हे कथी आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबै तब दिन में सुतब के रात में सुतब से तू वहां जनबी नहीं दिन में एना करै छियै हम अभिये काम ओरिया लै छियै हाँ खेत उत के आ दिने सुति रहै छियै आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन ते उठि जायब हमरा लेकिन उठायब हाँ होते लो लो जाओ। खाना उना बना लेब हाँ जाइ छी हम अभी तऽ बना लेबै सबेरे जाइ छी हम बना लेबै कोबी जे रखने छियै हाँ ओकर तरुआ बना लेब ए, खाली तो तेल में के चीज खा खा के सीधा वहाँ हिस्सा भेल जाइ हमे तेल में नहीं होयत साग के घीवे में बनाए कमी कमी है हाँ घीवे में तारा पहला नहीं जाइ छै भी पेट फुला के एते टाके भऽ गेल पेट फूलल है नहीं नहीं फूलल देखो ये खाली तेल में के घी में के खा खा के पेट हम सीधे निकाल लेबै। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ हाँ जाइ छी ने काम में लागे दुनिया के घर में डर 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 लगत रहैया एकरा काम में लग जाओ काम में लग घर में ढुके में हमरा डर लगी ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है ई पेट में केना न केना होइया ई तऽ पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइया के गेलैया के दैया तब करिया तऽ सुतल है नींद से फूट कटे कते कभी पेट ठीक होते के दैया चलि एती दस खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होइवला नहि है गे दैया ई उठै कि कथी करियै यै यै नहि सुनै छियै उठू ने तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती एते जोर जोर से खखारा मारै है ये बाप रे बाप केहन पार कऽ दैए ये नहि सुनाइए बे दाँत के तऽ सुनबो नहि करै दू हमरा प्रयास करिए जाय पड़त कथी करू ये कते कस कस हो ये दे दे पेट दुनिया के बोझ के माई के बोझ ये ये बुझाई के नुआ में भगले कि कथी के दे के आ ये देखे छी पटिया उटिया कथु कथु वही में कले भी के दे के या कथु से झाक देबे के दे के बर्दाश्त नहीं होई आ ये बहुत अथी के दे के दे के बेकार पोठिया माछ खा लेली के दे दैया के माई के के दे के के माई के आ बाप रे बा आ कते क्या भऽ गेल गे माय के माय कहली उठऽ के तऽ नहि उठलैया आ गया बुझाइया किनका मन हल्का भेल आ हा हा आ के दे गे ये रात बिरात कतऽ जाउ दैया ई मर्दाबा के कछु कछु सुनबे नहि करै है आहा आब भऽ गेलै के दैया राति बिरात कतऽ जैती दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै ही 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 रे गे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तू उठबे तऽ नहि उठबो कथी उठतै कुम्भ लगा खूब बिछाना लगा तो अथी कऽ कऽ जो सुति रहै छै आराम से के दैया भंसाले भंसावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह, रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना शुद्ध से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहली देखै छी कहि के जे जतै से कि एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राख देने है आय तो की बात है आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं बुझाई बना के मस्त बना के रख देने इनके तो मोट बना देने इतने मोट खाए आई मोटो चल जेते मिरचाइयो देने है बिसरि गेली जी के नून तऽ हेबे करे मिरचाइयो के स्वाद है मसालो धऽ देलकै बुझाइ लेकिन स्वाद लेकिन मस्त है आह। आब एकरा कहबै घर वाली लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल बड ख्याल रखे हो हे कथी भेलो उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है सुन ना सुन सुन किनका किनका अहूँ पीलू ना किनका सतुआ हे पेट ठंडा करते बुझि गेली हम बुझि गेली हम बुझि गेली सुन ना ई खुशखबरी ओना सबके होय उल्टी होइत रहे एने खट्टा खट्टा खाए के मन करे कथी खेबै मिठाई चल सुन मिठाई खेबै उ नहि ये सतुआ पेट ठंडा कर तो सतुआ नहि कथी ई राति में आने उठल छलियै ने हाँ। तऽ पेट का कथी ये पेट गुर गुर बज चले तऽ उएह कऽ लेले ये सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए नमस्कार दर्शक नमस्कार अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम अपने सब हमर सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै शेयर कऽ देबै कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब नहि देखऽ के बिसरब नहि देखबे टा करब नमस्कार टल ढोल सब है टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सब है टोल फूटल ढोल सब है टोल सुनियो भैया सुनियो भौजी अरे फूटल ढोल सभे टोल घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनियो चाचा सुनियो चाची गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब समाज में न्याय के बिगुल फुकबै हम समाज में न्याय के बिगुल फुकबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल बाप रे बाप रे सतुआ ने पीता तऽ एक रात से दिन एक अथी नहीं होइत रहे रोज डेली दू बेर के सतुआ साँझो में पी ले है सबेरो में पी ले कथी करू रे किरानी गेली हम तऽ देखी हेराइयो गेली सतुआ पीनाइ जरूरी है अरे नहीं नहीं पीते तऽ एकरा कतऽ गेलियै धनसा वाली हाँ दीदी धनसा वाली केना बैठो की है बैठो। की समाचार है सब ठीक है बैठो तो ना बैठबे सतुआ करै बनबै छी छियै हुनका ला आइ की सब भेलैया कथी हेतै हाँ जे होय है उतने काम है ने हाँ हमरा इनका काम कथी है आइ तऽ केना की भेलै मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि नहीं नहीं टीवी उवी नहीं गेलियै देखे लागी डिश के लाइन कटल छलै ए हमसब तऽ देखलियै कुंडली भाग्य नहि देखलियै हमरा डिश के लाइन कटल है तऽ कथी देखबै नहीं देखबै कैला हमसब तऽ देखलियै बड़ नीक लगै छै कोई ना हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे केकरा टीवी में जाउ देखे काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख के तऽ पहलमान से छुटिए नहि हैत अहाँ कथी टीवी देखब यह बात कैला बजै छ तहन आ ओ अपना काम धंधा में गए हम अपना काम धंधा में गए छी हम नहि मानब से अहाँके भेटल हब पहलमान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहे करैत ने। रहै छी फुगायन हिनका तऽ ऐसे हमरा कथी हमरा तऽ नहि से हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे ड्यूटी में भऽ गेल भरि दिन टीवी सीरियल देखैत रहै छी मस्त से मजा से देखैत रहै छी जेना हम देखबे नहि करै छी यहाँ बुझल की हमरा लग उ से नहि हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छी छियै कह हम नहि बुझै छियनि से ई हमरा कहै छतन हम नहि बुझै छियनि से नहि अहाँके कतऽ से अहाँके पहलमाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब कथी देखब अहाँ वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाय है कनिका सीरियल देख ली घर दुआर से छुट्टिए ना होई तऽ कतऽ जा पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के आँय आँय, घर में छुट्टी होई पड़लै ने सेहो काम है हाँ सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ अहीं के नहि सबके घर में काम भऽ जाइ छुट्टी नहि होई एको रति जाइए धुनसाली बाते बात में तऽ बिसरि गेलियै नेमो हो भऽ न नीमो तऽ छलै अखन तऽ सतुआ में गाड़ि देलियै जा नेमुए ले ला आयल छलियै हम तऽ अहाँ जरे बात करऽ लगलियै हँ भीतरी में धऽ देलियै। भौजी हाँ वाह आइ हमरा दुरा में छियै अरे बात अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ नहीं नहीं खाऊ के जाए आँय खाई कनिका घुसकू गे दैया गे कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै कथी खाए से कहू ना बना देते हमर पहलवान ने यार हँ तऽ कैला ने हम आयल छलियै एकटा चीज लै लए कथी आब जाइ छी नहीं है कहै है वैसे ने नेबो लै भौजी लए आयल छलियै जाइ छी बड़ काम है घरे हमरो भैया के हाल खबर ठीक है ना बड़ बढ़िया एकदम झकास एकदम बिंदास में छी झकास है एकदम अच्छा आब लागल रहू दुनू कनिया पर हम जाइ छी हँ तऽ फुगाइ है भैया हिनका विदेश कहिया जाए भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है लाओ ना हम लगवा दे छी हमर दोस्त है एगो ए अर्जेंट सब ठकि लैया हे भाई बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहीं लगेला भेटै। रे हमरा जोरे कर पठाबो ना हमर एगो दोस्त है कतऽ के दोस्त है तुरंत तुरंत टिकट कर तो तुरंत 7 दिन में उड़ जतो हाँ हाँ ये तब तो टेक्निकल लगाओ हम आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए हाँ हम वहीं जरा भेंट करा दे हाँ, हाँ। होता है होतै। हम जाओ एकदम। हम जाइ छी लू, हम भेंट सतुआ। करा दे बनि गेलै हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके तऽ नींदे नहि टूटैत रहै हवे वाह सुतल रहै छी पड़ल रहै छी अति नेबो देलियै तऽ नेबो देलियै नहि तऽ नूनो देलियै नहि नून नहि देलियै उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती जनै छियै हँ तऽ कैला नहि अहीं छियै से आइ हाँ मुदा तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी सार पहलवान है हाँ फुगाई हवे जे छियै से अहीं के बदौलत है हँ से तू तऽ मानि कहै छी जाउ। फुगाई हवे ओते नहि फुगाउ अगर पीत नहि लहराउ ए राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत हे, राति में कथी के डर लगे तोरा कथी खा जाए हो क्यों अबे सार अब हम किया हमर नहीं नाम गेलियै? सुन के तो साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब क्यों अते से कहता कथी कही से हम किया नहि गेलियै डर लगैत रहै दोसर गाम के बुझाइत रहै झपटाउन जकाँ केना नहि केना हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है हाँ तऽ हम्म संसारली कहली तऽ हाँ तऽ मरल कहला है कि कि नहि? जिंदा है हम्म मैं तो पहलवानी करै छी हम थाकि जाइ हेबै ई हम्म कैला नहि हमका ज्यादे पीत नहीं लगा बुझलिए जे ओतो तऽ घोघा बेच कऽ कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो हे मन उन ठीक ना है कि कहले ने मन ठीक रहती केले झुरझुरायल जिगा लगै छी कहै छी ने राति के डर लगैत रही केना ने केना साँझे से दोसरे रंग के लगैत रही बुझाइत रहे घर में जेना कोई होय कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए कहिया से देखै छी आ ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छियै बुझाइत रही आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहली अभी कहै छी एक हफ्ता अगाडि तऽ हम नहि जानती तऽ देहो ना बुझाइ छलै ने अहाँके तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी तऽ कथी कहब तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी हमरा उठबैत रहली हम नहि उठैत रहली हँ ये हे कुम्भकर्ण जकाँ रहै छी पड़ल रहै छी अच्छा तऽ सुनू हे कथी आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबे। तब दिन में सुतब के रात में सुतब से तू वहां जनबी नहीं। दिन में एना करै छियै हम, अभिये काम ओरिया लै छियै खेत उत के आ दिने सुति रहै छी आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन ते उठि जायब हमरा, लेकिन उठायब। हाँ होते लो लो जाओ। खाना उना बना लेब। हाँ जाइ छी हम अभी तो बना लेबे, सबेरे जाइ छी हम बना लेबे। कोबी जे रखने छियै ओकर तरुआ बना लेब। ए खाली तो तेल में के चीज खा खा के सीधा वहाँ हिसाब भेल जाइ हमे। तेल में नहीं होयत, साग घीवे में बनाए। कमी है। हाँ, घीवे में तारा पहला नहीं जाइ छै भी। पेट फुला के एते टाके भऽ गेल। पेट फूलल है? नहीं। नहीं फूलल, देखो ये। खाली तेल में के घी में के खा खा के पेट हम सीधे निकाल देलक। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ। हाँ जाइ छी ने काम में लागे, दुनिया के घर में डर भर डर लगत रही है एकरा, काम में लग जाओ काम में लग, घर में ढुके में हमरा डर लगी। ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है ई, पेट में केना न केना होइया ई तऽ। पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइया गेलैया के दैया काम करिया तऽ सुतल है नींद से फूट कटे कते कभी पेट ठीक होते के दैया चलि एती 10 खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत। सुतल है केना उठै जेना तऽ बुझाइ पेट ठीक होइवला नहि होइ के दैया। उठै कि कथी करियै यै यै नहि सुनै छियै? उठू ना। तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती, एते जोर जोर से खखारा मारे है ये बाप रे बाप, केहन पाग पदी है ये। नहीं सुनाइए बे दाती के तऽ सुनबो नहीं करे, दू हमरा प्रयास करिए जाय पड़त। कथी कहू कते कष्ट होइए दैया दैया पेट दुनिया के बोझ के माई के पड़ा जी गया ये बुझाई के नुए में भऽ गेलै कि कथी के दैया के आ ये देखै छी बटिया उटिया कथु अथी वही में कऽ लेबी के दैया के या कथु से झाँक देबी के दैया के बर्दाश्त नहीं होइए। आ बुझाइए बहुत अथी के दैया के दैया दैया के गहना कॉलेज के दैया के दैया ई के मांगे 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 के बेकार पोठिया माछ खा लेली के दैया के दैया के मांगे के दैया के दैया के मांगे आ बाप रे बा आ आ के दैया के भऽ गेल गे my के my. कहली उठऽ के तऽ नहि उठलैया। आ गे बुझाइया किनका मन हल्का भेल। आ हा हा आ के रे गे दैया राति बिराति कतऽ जाउ गे दैया, ई मर्दाबा के कछु कछु सुनबे नहि करै है। आ हा हा भऽ गेलै गे दैया राति बिराति कतऽ जैती, दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती। आब भऽ गेलै, आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै, झाँपि दै छियै, जाकऽ सुति रहै छियै। ई ही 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 रे गे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तो उठबे तऽ नहि उठबो कथी उठते कुम पर बना राखो बिछाना लगा तो अथी बाबा जो सुति रहै छै आराम से के दैया। भंसाले भंसावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह। रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना सूद से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहलै देखै छी कहि के जे जतै से एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राखि देने है आइ तो की बात है आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं बुझाई बना के मस्त बना के रख देने इनके तो मोट बना देने इतने मोट खाए आई मोटो चल जेते मिरचाइ देने बिसरि गेलै जे के नून तऽ हेबे करे मिरचाइ के स्वाद है मसालो धऽ देलकै बुझाइ लेकिन स्वाद लेकिन मस्त है आह। आब एकरा कहबै घर वाली लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल बड ख्याल रखे हो हे कथी भेलौ उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है सुन ना सुन सुन कनका कनका अहूँ पीलू ना कनका सतुआ हे पेट ठंडा करते बुझ गेली हम बुझ गेली हम बुझ गेली सुन ना ई खुशखबरी ओना सबके होइए उल्टी होइत रहे ने खट्टा खट्टा खाइके मन करे कथी खेबै मिठाई चल सुन मिठाई खेबै ओ नहि ये सतुआ पेट ठंडा कर तो सतुआ नहि कथी ई राति में आने उठल छलियै ने हाँ। तऽ पेट का कथी ये पेट गुर गुर बज चले तो उहे कऽ लेले ले सा बाबा सर ई बॉल के हाथ लग बुझाए नमस्कार दर्शक नमस्कार अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम अपने सब हमर सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै शेयर कऽ देबै कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब नहि देखऽ के बिसरब नहि देखबे टा करब नमस्कार टल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल सभे टोल। घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनियो चाचा, सुनियो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब। अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब। समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम। भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनियो मामा, सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। बाप रे बाप रे, सतुआ ने पीता तऽ एक रात से दिन एक अथी नहि होइत रहै। रोज डेली दू बेर के सतुआ, साँझो में पी ले है, सबेरो में पी ले। कथी करू रे, खिला गेली हम तऽ देखी हेराइयो गेली। सतुआ पीनाइ जरूरी है, अरे नहीं नहीं पीते तऽ एकरा कतऽ गेलियै धनसा वाली? हाँ दीदी। धनसा वाली, केना बैठो की तो, है? बैठो। की समाचार है? सब ठीक है, बैठो तो ना। बैठबे देखै छथिन, करै सतुआ बनबै छी। छियै हुनका ला। आइ की सब भेलैया? कथी हेतै? हाँ। जे होय है उतने काम है ने। हाँ। हमरा इनका काम कथी है? आइ तऽ केना की भेलैया, मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि? नहीं नहीं, आई टीवी उवी नहीं के लिए देखे लागे, डिस्क लाइन कटल छलै। ए, हमरा हम सब तऽ देखलियै कुंडली भाग्य, नहि देखलियै? हम अगर डिस्क के लाइन कटल है तऽ कथी देखबै? हाँ। नहीं देखबै। कैला, हम सब तऽ देखलियै, बड़ नीक लगै छै। कोई ना, हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे के? एकरा टीवी में जाउ देखे, काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख। के तऽ पहलवान से छुटिए नहि हैत, अहाँ कथी टीवी देखब? यह बात कैला बोले छ तहन? आ, वो अपना काम धंधा में गए, हम अपना काम धंधा में गए छी। हम नहि मानब से, अहाँके भेटल हब पहलवान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय कहे करैत ने। रहै छी। फुगायन हिनका तऽ ऐसे। हमरा कथी, हमरा तऽ नहि से, हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे, ड्यूटी में भऽ गेल, भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी, मस्त से मजा से देखैत रहै छी। जेना हम देखबे नहि करै छी यहाँ, बुझल की? हमरा लग उ से नहि है, हाँ, हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छियै, हम नहि बुझै छियनि से। ई हमरा कहै छथन, हम नहि बुझै छियनि से। नहि, अहाँके कतऽ से, अहाँके पहलवाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब, कथी देखब अहाँ? वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाइ है, कनिका सीरियल देख ली। घर दुआर से छुट्टिए ना होय तऽ कतऽ जाय पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के? आँय? आँय, घरो में छुट्टी होय पड़लै ने। सेहो काम है, हँ, सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ, अहीं के नहि, सबके घर मे काम भऽ जाइ। छुट्टी नहि होय एको रत्ती। जाइए धुनसाली, बाते बातमे तऽ बिसरि गेलियै, नेमो हो भरल। नीमो तऽ छलै, अखन ते सतुआ में गाड़ि देलियै। जा, नेमो ले लए आयल छलियै, हम तऽ अहाँ जरे बात करऽ लगलियै, देखियौ। हँ, भीतरी में धऽ देलियै। भौजी। हँ। वाह, आइ हमरा दुरा में छियै। अरे बात, अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ। नहीं नहीं, खाऊ के जाए। आँय? खाई कनिका घुसकू। गे दैया गे। कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै? कथी खाए से कहू ना, बना देते हमर पहलवान ने यार। हँ तऽ कैला ने। हम आयल छलियै एकटा चीज लै लए। कथी? आब जाइ छी, नहीं है कहै। है वैसे ने नेबो लै भौजी। लए आयल छलियै, जाइ छी, बड़ काम है घरे हमरो। भैया के हाल खबर ठीक है ना? बड़ बढ़िया, एकदम झकास, एकदम बिंदास में छी। झकास है। एकदम। अच्छा। आब लागल रहू दुनू कनिया पर, हम जाइ छी। हँ तऽ पुराइ है भैया निका। विदेश कहिया जाए? भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है। लाउ ना, हम लगवा दै छी, हमर दोस्त है एगो। ए, अर्जेंट सब ठकि लैया। हे भाई, बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहि लगेला रे? भेटै। हमरा जोरे कर पठाबो ना, हमर एगो दोस्त है। कतऽ के दोस्त है? तुरंत तुरंत टिकट करतो, तुरंत 7 दिन में उड़ जतो। हाँ। हाँ। ए, तब तो टेक्निकल लगाओ हम। आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए। हाँ, हम वहीं जरे भेंट करा दे। हाँ, हाँ। होतै? होतै। हम जाओ। एकदम। हम जाइ छी। लू, हम भेंट सतुआ। करा दे। बनि गेलै। हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके, तऽ नींद नहि टूटैत रहै हमे। वाह। सुतल रहै छी, पड़ल रहै छी। आ तीन नेमो देलियै? तऽ नेमो देलियै नहि तऽ। नूनो देलियै? नहि, नून नहि देलियै, उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ। हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ। अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती, जानै छियै? हँ तऽ कैला नहि? अहीं छियै से आइ हाँ मुदा तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी, सार पहलवान है। हाँ। फुगाई हबे। जे छियै से अहीं के बदौलत है। हाँ, से तू तऽ मान कहै छी जाउ। फुगाई हबे, ओते नहि फुगाउ, अगर पीत नहि लहराउ। ए राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत। राति में कथी के डर लगे तोरा? कथी खा जाए हो के अबे सार? अब हम हमर किया नहीं नाम गेलियै? सुन के तो साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब के अते से कहता। कथी कही से हम किया नहीं गेलियै? डर लगैत रहै, दोसर के बुझाइत रहै झपटाउन जकाँ केना नहि केना। हमरा से तो बेसी में जो खरट्टा मारैत रहे छै तू है। हाँ तऽ संसार कहली तो हाँ, तऽ मरल ओकरा है लागी कि ने। जिंदा है। मैं तो पहलवानी करे छी हम थाक जाय हेबै। कैला नहीं हमका ज्यादे पीत नहीं लगा बुझलिए, जे ओतो तो घोड़ा बेच के कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो। ए मन उन ठीक ना है कि? कहले ने मन ठीक रहती। खेले झुरझुरायल जगह लगै छी। कहै छी ने राति के डर लगैत रही केना ने केना, साँझे से दोसरे रंग के लगैत रही, बुझाइत रहे घर में जेना कोई होय। कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए, कहिया से देखै छी? ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छी, बुझाइत रही। आयो 2 दिन अगाडि त एकदम मस्त मस्त रहली, अभी कहै छी 1 हफ्ता अगाडि हम नहीं जानती। तब देहो ना बुझाइ छलै ने अहाँके तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी तऽ कथी कहू तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी। हमरा उठबैत रहली, हम नहीं उठैत रहली। हाँ ये कुम्भकर्ण जकाँ रहै छी, पड़ल रहै छी। अच्छा तो सुनू हे। कथी? आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबे। तब दिन में सुतब के राति में सुतब से तू वहाँ जानबी नहीं। दिन में एना करै छियै हम, अभिये काम ओरिया लै छियै। हाँ। खेत उत के आ दिने सुति रहै छी आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन तऽ उठि जायब हमरा, लेकिन उठायब। हाँ होते। लो। लो जाओ। खाना उना बना लेब। हाँ जाइ छी हम अभी तऽ बना लेबै, सबेरे जाइ छी हम बना लेबै। कोबी जे रखने छियै हाँ। ओकर तरुआ बना लेब। ए खाली तऽ तेल में के चीज खा खा के सीधा हिस्सा भेल जाइ हमे। तेल में नहीं होयत, साग घीवे में बनाए। कमी है। हाँ। घीवे में तारब। पहला नहीं जाइ छै भी। पेट फुला के एते टा के भऽ गेल। पेट फूलल है? नहीं। नहीं फूलल, देखो ये। खाली तेल में के घी में के खा के पेट हमे सीधे निकाल लेबै। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ। हाँ जाइ छी ने काम में लागे, दुनिया के घर में डर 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 लगत है, एकरा काम में लग जाओ, काम में लग घर में ढुके में हमरा डर लगी। ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है, ई पेट में केना न केना होइया ई तऽ। पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइया के गेलैया के दैया तब करिया तऽ सुतल है नींद से मुँह कटे कते जोर से। कभी पेट ठीक होते के दैया चलि जेती दस खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत। सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होइवला नहि है गे दैया। उठै कि कथी करियै? यै यै उठ, नहि सुनै छियै? उठू ना। तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती, एते जोर जोर से खखारा मारै है। ये बाप रे बाप, केहन पाद पदी है। ये नहीं सुनाई अबे दाती के तऽ सुनबो नहि करै, 2 घंटा प्रयास करिए जाय पड़त। कथी कहू? ये कते पैसा खर्च होई दे दे पेट दुनिया के बोझ के माई के जी जा ये बुझाई के नुआ में भगले कि कथी के दे के आ ये देखे छी पटिया उटिया कथु कथु वही में कले भी के दे के या कथु से झाक देबे के दे के बर्दाश्त नहीं होई है। आ ये बुझाई बहुत अथी के दगिया के दगिया दे यही में कॉलेज के दे दे ई के बांगे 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 के बेकार पोठिया माछ खा ले के दे दे के बांगे आ बाप रे बा आ आ कते क्या भऽ गेल गे my गे my कहली उठऽ के तऽ नहि उठलैया आ गे बुझाइया किनका मन हल्का भेल आ हा हा आ गे गे राति बिराति कतऽ जाउ दैया ई मर्दाबा के कछु कछु सुनबे नहि करै है आहा आब भऽ गेलै गे दैया राति बिराति कतऽ जैती दिन रहतै तऽ कतहु चलियो जैती आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै ई ही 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 रे रे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तो उठबे तऽ नहि उठबऽ अथी उठतै कुम पर बना खूब बिछाना लुगा तो अथी कऽ जो सुति रहै छै आरामसँ दैया भंसाले भंसावाले ये कतऽ गेलियै कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई आह। रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना सूद से नहि होइ हमरा गे कतऽ गेलै बुझाइ तरकारी उरकारी लिए तऽ नहि चलि गेली बेरो बेसी भऽ गेलै आन दिन तऽ बना के राखि दैत रहलै देखै छी कहि के जे जतै से कि एको दिना नहि कोनो दिन नहि कह आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू या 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 अरे वाह बना के तो राख देने है आय तो की बात है आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं बुझाई बना के मस्त बना के रख देने इनके तो मोट बना देने इतने मोट खाए आई मोटो चल जेते मिरचाइयो देने है बिसरि गेलै जे के नून तऽ हेबे करे मिरचाइयो के स्वाद है मसालो धऽ देलकै बुझाइ लेकिन स्वाद लेकिन मस्त है आह। आब एकरा कहबै घर वाली लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल बड ख्याल रखे हो हे कथी भेलो उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है सुन ना सुन सुन कनका कनका अहूँ पीलू ना कनका सतुआ हे पेट ठंडा करते बुझ गेली हम बुझ गेली हम बुझ गेली सुन ना ई खुशखबरी ओना सबके होइए उल्टी होइत रहे एने खट्टा खट्टा खाए के मन करे कथी खेबै मिठाई चल सुन मिठाई खेबै उ नहीं ये सतुआ पेट ठंडा कर तो सतुआ नहीं कथी ई रात में आने उठल छलिए ना हाँ। तो पेट का कथी ये पेट गुर गुर बज चले तो वह कॉले ले ये सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए नमस्कार दर्शक नमस्कार अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम अपने सब हमर सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै शेयर कऽ देबै कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब नहि देखऽ के बिसरब नहि देखबे टा करब नमस्कार टल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल सुनु यो भैया सुनु यो भौजी अरे फूटल ढोल सभे टोल घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनु यो चाचा सुनु यो चाची गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब समाज में न्याय के बिगुल फुकबै हम समाज में न्याय के बिगुल फुकबै हम भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनियो मामा सुनियो मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल बाप रे बाप रे सतुआ ने पीता त एक रात से दिन एक अथी नहीं होइत रही रोज डेली दू बेर के सतुआ साँझो में पी ले है सबेरो में पी ले है कथी करू रे खिलाने गेली हम त देखी हेराइयो गेली सतुआ पीनाइ जरूरी है अरे नहीं नहीं पीते तो एकरा कतऽ गेलियै धनसा वाली हाँ दीदी धनसा वाली केना बैठो, की है बैठो। की समाचार है सब ठीक है बैठो तो ना बैठबे सतुआ करै बनबै छी छियै हुनका ला आइ की सब भेलैया कथी हेतै हाँ जे होय है रोज उतने काम है ने हाँ हमरा इनका काम कथी है आइ तऽ केना की भेलैया मनोरंजन सरोरंजन भेलै कि नहि नहीं नहीं आई टीवी उवी नहीं गेलियै देखे लागी डिश के लाइन कटल छलै ए, हमरा हम सब कटल तऽ देखलियै कुंडली भाग्य नहि देखलियै हमरा के डिश के लाइन कटल है तऽ कथी देखबै आँय, नहीं देखबै कैला हम सब तऽ देखलियै बड़ नीक लगै छै कोई ना हमरा सबके लाइने नहीं है तऽ कतऽ जाउ देखे केकरा टीवी में जाउ देखे काम धंधा छोड़ के जाउ दोसर के अंगना में देख के तऽ पहलमान से छुटिए नहि हैत अहाँ कथी टीवी देखब यह बात कैला बोले छ तहन आ, वो अपना काम धंधा में करे हम अपना काम धंधा में करे छी हम नहि मानब से अहाँके भेटल हब पहलमान तऽ अहाँ हाँ, अपन तऽ एंजॉय करबै ने। करैत रहै छी फुगायन हिनका तऽ ऐसे हमरा कथी हमरा तऽ नहि से हमर तऽ रही भोरे 6 बजे उठे ड्यूटी में भऽ गेल भरि दिन हाँ। टीवी सीरियल देखैत रहै छी मस्त से मजा से देखैत रहै छी जेना हम देखबे नहि करे छी यहाँ बुझलखिन हमरा लग उ से नहि है हाँ। हम तऽ हमहूँ देखैत देखै रहै छियनि कह हम नहि बुझै छियनि से ई हमरा कहै छथन हम नहि बुझै छियनि से नहि अहाँके कतऽ से अहाँके पहलमाने से छुट्टी नहि होय तऽ कथी अहाँ करब कथी देखब अहाँ वही तऽ आदमी के पड़ोसियो वही चलि जाय है कनिका सीरियल देख ली घर दुआर से छुट्टिए ना होई तऽ कतऽ जा पड़ोसिया के घर टीवी देखे बैठ के आँय आँय, घर में छुट्टी होई पड़ले ने सेहो काम है हाँ सेहो तऽ अहाँ काम ही एहने भऽ जाइ अहीं के नहि सबके घर में काम भऽ जाइ छुट्टी नहि होई एको रति जाइए झुनसाली बात बात में तऽ बिसरि गेलियै नेमो हो भऽ ने नीमो तऽ छलै अखन तऽ सतुआ में गाड़ि देलियै जा नेमुओ लै लए आयल छलियै हम तऽ अहाँ जरे बात करऽ लगलियै देखियौ हँ बीते में धऽ देलियै। भौजी हँ वाह आइ हमरा दुरा में छियै अरे बात अहाँ दूरा में चलि एली तऽ बड़ भारी बात नहि आउ नहीं नहीं खाऊ के जाए आँय खाई कनिका घुसकू गे दैया गे कथी सब बनैले छियै से खाय लए कहै छियै कथी खाए से कहू ना बना देते हमर पहलवान नहीं आ हँ तऽ कैला ने हम आयल छलियै एकटा चीज लै लए कथी आब जाइ छी नहीं है कहै है वैसे ने नेमो लै भौजी लए आयल छलियै जाइ छी बड़ काम है घरे हमरो भैया के हाल खबर ठीक है ना बड़ बढ़िया एकदम झकास एकदम बिंदास में छी झकास है एकदम अच्छा आब लागल रहू दुनू कनिया पर हम जाइ छी हँ तऽ पुराइ है भैया निका विदेश कहिया जाए भैया अखनो विदेश के भीसे नहीं आयल है लाउ ना हम लगवा दै छी हमर दोस्त है एगो ए अर्जन सब ठकि लैया हे भाई बढ़िया कोन अर्जेंट एजेंट नहीं लगे ला रे भेटै। हमरा जोरे कर पठाबो ना हमर एगो दोस्त है कतऽ के दोस्त है तुरंत तुरंत टिकट करतो तुरंत 7 दिन में उड़ जतो हाँ हाँ ये तब तो टेक्निकल लगाओ हम आ भैया के कोनो दिन टाइम मिला के हाँ। आ ल के आए हाँ वहीं जरा भेंट करा दे हाँ, हाँ। होता है होतै। हम जाओ एकदम। हम जाइ छी लू, हम भेंट सतुआ। करा दे बनि गेलै हँ तऽ कखनी से बनबै छी अहाँके तऽ नींद नहि टूटैत रहैया हमे वाह सुतल रहै छी पड़ल रहै छी अति नेबो देलियै तऽ नेमो देलियै नहि तऽ नूनो देलियै नहि नून नहि देलियै उ चीनी उठा के माटी उठा के धऽ देलियै तऽ हमर बड़ ख्याल रखै छी अहाँ अहाँ जे नहि रहिते सार हम लटि जैती जानै छियै हँ तऽ कैला नहि अहीं छियै से आइ हाँ एकदम तऽ। फूलल है आ लोक डरेबो करी सार पहलवान है हाँ फुगाई हबे जे छियै से अहीं के बदौलत है हँ से तू तऽ मान कहै छी जाउ। फुगाई हबे ओते नहि फुगाउ अगर पीत नहि लहराउ ए राति कऽ उठै छी तऽ दुनिया के डर लगैत रहैया उठबैत रहै छी तऽ सुनैत नहि रहै कुम्भकर्ण जकाँ सुतल रहत हे, राति में कथी के डर लगे तोरा कथी खा जाए हो के अबे सार अब हम किया हमर नहीं नाम गेलियै? सुन के तो साफ इलाय बिलाय तिलाय झिलाय सब गायब के अते से कहता कथी कही से हम किया नहि गेलियै डर लगैत रहै दोसर गाम के बुझाइत रहै झपटाउन जकाँ केना नहि केना हमरा से तऽ बेसी बेसी खरट्टा मारैत रहै छै तू है हँ तऽ हम्म संसारली कहली तऽ हाँ, तऽ मरल कहला है कि कि नहि? जिंदा है हम्म मैं तो पहलवानी करै छी हम थाकि जाइ हेबै ई हम्म कैला नहि हमरा ज्यादे पीत नहि लगा बुझलियै जे ओतऽ तऽ घोड़ा बेच कऽ कहतो सुतल रहतो आ दोसरे के कहतो हे मन उन ठीक ना है कि कहले ने मन ठीक रहती खेले झुरझुरा जिगा लगै छी कहै छी ने राति के डर लगैत रही केना ने केना साँझे से दोसरे रंग के लगैत रही बुझाइत रही घर में जेना कोई होय कोन घर में कोत एते दिन तक कथू नहीं देखलिए कहिया से देखै छी आ ई भऽ गेलै तैयो 8-10 दिन से देना देखैत रहै छियै बुझाइत रही आयो 2 दिन अगाडि तऽ एकदम मस्त मस्त रहली अभी कहै छी एक हफ्ता अगाडि तऽ हम नहि जानती तऽ देहो ना बुझाइ छलै ने अहाँके तऽ कह उठबै छी तऽ उठबे नहि करै छी तऽ कथी कहू तऽ अहाँके अभी तऽ हम बजै छी हमरा उठबैत रहली हम नहि उठैत रहली हँ ये हे कुम्भकर्ण जकाँ रहै छी पड़ल रहै छी अच्छा तऽ सुनू हे कथी आइ हम दिने में सुतब तब ने राति में उठबै तब दिन में सुतब के रात में सुतब से तू वहां जनबी नहीं दिन में एना करै छियै हम अभिये काम ओरिया लै छियै हाँ खेत उत के आ दिने सुति रहै छी आ जखन तऽ अहाँ उठायब ने हमरा तखन तऽ उठि जायब हमरा लेकिन उठायब हाँ होते लो लो जाओ। खाना उना बना लेब हाँ जाइ छी हम अभी तऽ बना लेबै सबेरे जाइ छी हम बना लेबै कोबी जे रखने छियै हाँ ओकर तरुआ बना लेब ए खाली तो तेल में के चीज खा खा के सीधा वहाँ हिसाब भेल जाइ हमे तेल में नहीं होयत साग घीवे में बनाए कमी कमी है हाँ घीवे में तारा पहला नहीं जाइ छै भी पेट फुला के एते टा के भऽ गेल पेट फूलल है नहीं नहीं फूलल देखो ये। खाली तेल में के घी में के खा खा के पेट हम सीधे निकाल देबै। आ बेसी बात नहीं करू हो तो लागि जाओ काम में लागि जाओ हाँ जाइ छी ने काम में लागे दुनिया के घर में डर डर लगैत रहैया एकरा काम में लग जाओ काम में लग घर में ढुके में हमरा डर लगी ई तऽ कते जोर से फूं फूं कटे है ई पेट में केना न केना होइया ई तऽ। पोठिया माछ खा लेलियै से पेट में बुझाइए गेलैया के दैया काम करिया तऽ सुतल है नींद से खूब कटे कते कभी पेट ठीक होते के दैया चलि जेती दस खेत दिसन नहि तऽ पेट अथी भऽ जाइत। सुतल है केना उठै जेना बुझाइ पेट ठीक होइवला नहि है गे दैया। उठै कि कथी करियै यै यै नहि सुनै छियै? उठू ना। तऽ लोकके कहैत रहैए तऽ अपने केना सुती एते जोर जोर से खखारा मारै है। ये बाप रे बाप केहन पाग पोदी है। ये नहीं सुनाई अबे दाती के तऽ सुनबो नहीं करे दू हमरा प्रयास करिए जाय पड़त। कथी कहू कते कस कस होई के दिया दिया पेट दुनिया के बोझ के माई के जी ये बुझाई के नुआ में भऽ गेलै कि कथी के दिया के आ ये देखै छी बटिया उटिया कथु कथु वही में कले भी के दिया के या कथु से झाँक देबे के दिया के बर्दाश्त नहीं होई है। आ बुझाई बहुत अथी के दिया के दिया गे गे कॉलेज के दे दे ई गे बाई गे बाई गे बाई गे बाई गे के बेकार पोठिया माछ खा लेल के दे दे गे बाई गे गे दे दे गे बाई गे आ बाप रे बा आ आ के दे भऽ गेल गे my गे my. कहली उठऽ के तऽ नहि उठलैया। आ गे बुझाइया किनका मन हल्का भेल। आहा आ गे रे गे दैया राति बिराति कतऽ जाउ गे दैया ई मर्दाना के कछु कछु सुनबे नहि करै है। आहा आब भऽ गेलै गे दैया राति बिराति कतऽ जैती दिन रहितै तऽ कतहु चलियो जैती। आब भऽ गेलै आब एकरा कतहु साइडमे धऽ दै छियै झाँपि दै छियै जाकऽ सुति रहै छियै। ई ही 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 रे गे कुछ मन हल्का के दैया तऽ कहै छलियै तो उठबे तऽ नहि उठबऽ कथी उठतै कुम पर लगा खूब बिछाना लगा तो अथी कऽ जो सुति रहै छै आराम से गे दैया। भंसाले भंसावाले ये कतऽ गेलियै? कतऽ चलि जाइ भोरे भोरे ई? रे जानै है उ जब सतुआ नहि पीबै छियै पैखाना शुद्ध से नहि होइ हमरा। गे कतऽ गेलै? बुझाइ तरकारी उड़का लिए तऽ नहि चलि गेली। बेरो बेसी भऽ गेलै। आन दिन तऽ बना के राखि दैत रहलै। देखै छी कहि के जे जेतै से एको दिना नहि कोनो दिन नहि कह। आब कतऽ धैने है कतऽ नहि धैने है से कतऽ खोजू। या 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 अरे वाह बना के तो राखि देने है। आय तो की बात है, आई गिलास में नहीं बना के बाटिए में बना देने हैं। बुझाई बना के मस्त बना के रख देने, इनके तो मोट बना देने, इतने मोट खाए आई मोटो चल जेते। मिरचाई देने बिसरि गेली जी के नून तो हेबे करे, मिरचाई के स्वाद है, मसालो धऽ देलकै बुझाई, लेकिन स्वाद लेकिन मस्त है। आब एकरा कहबै घर वाली, लेकिन घर वाली हमरा मिलल है कि बढ़िया भेट गेल, बड ख्याल रखे हो। हे कथी भेलो? उल्टी भयो बुझाए हो बाप सारा लड्डू लड्डू बचबे खुशियाली है। सुन ना, सुन सुन कनका कनका अहूँ पीलू ना कनका सतुआ हे पेट ठंडा करते। बुझि गेली हम बुझि गेली, हम बुझि गेली। सुन ना ई खुशखबरी ओना सबके होय उल्टी होइत रहे। एने खट्टा खट्टा खाए के मन करे। कथी खेबै? मिठाई? चल सुन, मिठाई खेबै? उ नहि। ये सतुआ पेट ठंडा कर तो। सतुआ नहि। कथी? ई रात में आने उठल छलियै ने तो पेट का कथी ये पेट गुर गुर बज चले तो उहे कॉले ले ये सा बाबा सर ई मल के हाथ लग बुझाए। नमस्कार दर्शकवृंद, नमस्कार। अपने सबके हमरा सबके चैनल के तरफ से बहुत बहुत शुभकामना और ढेर सारे प्रणाम। अपने सब हमरा सबके कार्यक्रम ई देख रहल छी आ देखैत रहब ई आश रखै छी। आ जँ अपने सबके ई हमर सबके चैनल नीक लागे लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, कमेंट सेहो करब आ फॉलो करे के नहीं बिसरब, आ सब्सक्राइब सेहोटा करब और बेल घंटी सेहोटा बजायब। नहीं देखऽ के बिसरब नहीं, देखबे टा करब। नमस्कार। टल ढोल सब है टोल, सुनियो मामा सुनियो मामी, फूटल ढोल सब है टोल, फूटल ढोल सब है टोल। सुनियो भैया सुनियो भौजी, अरे फूटल ढोल सब है टोल, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सब है टोल। सुनियो चाचा सुनियो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल फूटल ढोल सभे टोल। सुनियो मामा, सुनियो मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल।